अहाँके कोनो सवाल हुए तऽ हमर नाम कहिए देलहुँ अहाँके, मनीष कुमार मनी नाम भऽ गेल। आओर प्रूफके सङ्गे अपन I card सङ्गे, विजुअलिटी सङ्गे, अपन I D सङ्गे, आर एन नम्बर सङ्गे हमसभ पत्रकारिता करै छी। हमसभ जे छै से नहि अहाँके कॉपी पेस्ट करै छी आओर नहि किनको वीडियोके देख कऽ सीखैके मौका भेटैए, लेकिन पर डे सच्चाइके सङ्गे रिपोर्टिंग करै छी आ सच्चाइके सङ्गे आगू बढ़ब, इएह संकल्पके साथ मिथिला समाचार छै आओर मिथिला समाचार रहतै। आओर हमेशा मिथिला समाचार एनाही आगू बढ़तै। जेना 3 महीना एखन भेलै हँ, एखन 3 साल नहि भेलै हँ, तऽ जे केओ 2 साल 4 सालमे अपन काज केलथि, ओ मनीष झाके ई छै 1 क्वार्टरमे ओतेक काज कऽ लेलकै, ओतेक काबिलियत छै, अपन टीमके अपन एबिलिटीमे ओतेक दम छै जे सच्चाइके सङ्गे आगू बढ़बै। तऽ तहे दिलसँ सभगोटाके आओर आगू देखैत रहू, सम्पर्क करैत रहू। आओर कोनो भी तरहके यदि अहाँ सबके आओर कोनो मैसेज हैत तऽ अहाँसब फॉलो करू। धन्यवाद सभगोटाके, प्रणाम, नमस्कार, आदाब। सभगोटाके नमस्कार, प्रणाम, आदाब, जय मिथिला, जय बिहार, जय समाज। अहाँ सब देखै छी मिथिला समाचार मन की बात मनीष झा के साथ, एपिसोड नंबर लगभग 220 यऽ। जेनाकि हमरा टीम बतेलक हमरा जे आइ जे छै से एपिसोड नंबर 220 यऽ। आइ हमसब जे मुद्दा लए कऽ आयल छी, ई मुद्दा अहाँके जे छै से कहीं ने कहीं बहुत संगीन मामला छै जे यूट्यूब चैनल केना बनै छै, यूट्यूब चैनल केना चलै छै। आओर यूट्यूब चैनलके लेल यदि हमरा पास जे रिपोर्टर यऽ प्लस अहाँके पास जे रिपोर्टर यऽ, ओ रिपोर्टरके केना I card बनै छै, तऽ एहि सब सवाल लए कऽ हम एलहुँ हँ। सबसँ पहिलुक सवाल जे बनै छै यूट्यूब चैनल, बहुत सारा चैनल छै, जेनाकि नेशनल चैनल आज तक भऽ गेल, ए पी न्यूज भऽ गेल, जी न्यूज भऽ गेल, बहुत सारा छै टी वी चैनल। तऽ एगो ओ चैनल होइ छै जे अहाँके टी वी बाय केबल मार्फत देखै छियै अहाँसब। दोसर अबै छै अहाँके प्रिंट मीडिया, जेकि मीडियाके बारेमे अहूँसब पते हैत, जे अहाँके हिन्दुस्तान, दैनिक जागरण, प्रभात खबर भए गेल, प्रिंट मीडिया भऽ गेल। जे तेसर जे छै अहाँके प्लेटफॉर्म, जे सबसँ बड़ा लम्बा डिस्कसके पॉइंट छै आओर सबसँ बड़ा अहाँके पॉइंट छै, ओ अहाँके पॉइंट छै अहाँके सरकारके सङ्गे सङ्गे जखन ई लॉकडाउन भेल रहै तऽ ओहि टाइममे जे छै से अहाँके बहुत सारा लोक ग्रसित रहथिन, बहुत सारा प्रॉब्लम रहै। लेकिन ओहि टाइममे जे छै से एगो अहाँके एगो यूट्यूबवला सबके अबै जाइमे दिक्कत होइ, तऽ बहुत सारा जे छै से सेंट्रल पास नहि भेटै। तऽ ओहि टाइममे बहुत सारा जे नवयुवक बेरोजगार रहथि ओ सब जे छै से क्रिएटेशन केलखिन। आओर अहाँके अपन एगो हर मोबाइलमे आइके डेटमे यूट्यूब छै। हम अहाँके बता दी जे अहूँ अपन मोबाइलमे, अहूँके घरके मोबाइलमे, अहूँके माँके मोबाइलमे, पापाके मोबाइलमे, प्लस अहूँके मोबाइलमे अहाँके जे छै से यूट्यूब चैनल अहाँ बना सकै छी। लेकिन यूट्यूब चैनल बनेलासँ की अहाँके आर एन एगो होइ छै अहाँके एम एस बी के थ्रू अहाँके जे छै से रजिस्ट्रेशन लऽ लिअ। दोसर होइ छै अहाँके आर एन ए नम्बर, जे अहाँ देखै छियै ऊपरमे जे छै से हम कहब, ई ऊपरमे देखियौ आर एन नम्बर ऊपरमे लिखल छै, जे अहाँके हम स्क्रीनमे देखा सकै छी। ई आर एन नम्बर देखै छियौ, ई एगो आर एन नम्बर होइ छै। एहिके थ्रू अहाँ एकर वैल्यू छै अहाँके प्रिंट मीडियाके, एकर ई जे कार्डके वैल्यू छै एकरा प्रिंट मीडिया कहै छै। एहिमे आर एन नम्बर रजिस्टर्ड छै। बहुत सारा यूट्यूबर पैदा भेलथि हँ जिलामे, बहुत सारा छथि गाँव घरमे, बहुत सारा ब्लॉक लेवलपर पत्रकार छथि। लेकिन यदि आर एन नम्बर नहि छै, R N number register I card बिना I card के जाइ छी तऽ ओ जे छै से अहाँ कोनो भी इसकुल कोनो भी कॉलेजके सर्वेक्षण नहि कऽ सकै छी, अहाँके मौलिक अधिकार नहि यऽ। अहाँ सोशल एक्टिविटी कऽ सकै छी, नो डाउट। जे युवक नवयुवक छै हुनका हम कॉन्फिडेंट लूज नहि करै छी, लेकिन अबैवला टाइममे अहाँके दिक्कत हैत। अबैवला टाइम अहाँके इलेक्शनके टाइम छै, तऽ यदि अहाँके पास आर एन नम्बर नहि यऽ तऽ आर एन नम्बर लऽ लिअ, जे टाइपके आर एन नम्बर प्रोवाइड करै छै। आओर देख सकै छी सबसँ ऊपरमे आर एन नम्बर रहै छै। ई आर एन नम्बर अहाँके देखा नहि पड़त, हम अहाँके स्क्रीन देखा सकै छी, आर एन नम्बर होइ छै। दोसर होइए अहाँके जे बाँकी सारा न्यूज चलैत हैत, अहूँ सब देखैत हैब जे बाँकी सारा चैनल जे चलबै छै ओ जे न्यूज होइ छै ओ होइ छै अहाँके जे वेब पोर्टलपर चलै छै। एगो एहनो साइट अबै छै वेब पोर्टलके, जे वेब पोर्टलपर चलै छै आओर ओ जे छै से अहाँके सबकिछु अहाँके लाइसेंस भेटैए वेब पोर्टलके, रजिस्ट्रेशन होइ छै वेबपर। आओर तेसर भऽ गेलै अहाँके फेसबुक यूट्यूबवला, ओहोसँ अहाँ जा सकै छी। पोर्टल रजिस्ट्रेशन अपना नामसँ रजिस्ट्रेशन करबा लिअ, अपन एम्प्लॉयरके अहाँ I card दऽ दियौ। आओर ई I card सङ्गे जे छै से अहाँके जे कम्पनीके नाम रहत ओ कम्पनीके नाम कऽ दियौ। यदि अहाँके एज अहाँके लोकलमे दिक्कत नहि हैत, सरकारो एकरा मान्यता देने छै। अहाँ सोशल एक्टिविटी यदि कए रहल छी तऽ अहाँके दिक्कत नहि हैत। लेकिन यदि अहाँ सोशलसँ ऊपर जाइ छी तऽ अहाँके आर एन नम्बर आ प्लस अहाँके यदि चैनलसँ कोनो जुड़ल छी तऽ ओकर अहाँके I D card ई कम्पलसरी छै। ठीक छै, बहुत सारा मीडियागिरी लोक चलै छै बिना अथीके, लेकिन जे अहाँके दिक्कत नहि हैत ओहिके भविष्यके लेल बात कहि रहल छी। तेसर जे पॉइंट छै जे एकर रजिस्ट्रेशन हम जे तेसर क्लिप लिखने रहौँ एकर जे छै से की मापदण्ड छै। तऽ अहाँ या तऽ उद्योग विभाग द्वारा MSP के द्वारा अहाँ रजिस्ट्रेशन करवा लिअ, पोर्टल पर रजिस्ट्रेशन करवा कऽ अहाँ जे छै से अपन आरामसँ अपन छवि बना सकै छी, अपन ID card बना सकै छी, ओ अपनो बना सकै छी, अपन एम्प्लॉयरके अहाँ दए सकै छी। इहो पॉइंट। तऽ ओकर बाद जे सवाल उठै छै जे अहाँके वैलिडिटी एकर की भेट, एकर RN number वलाके वैलिडिटी रहै छै, एकर वैलिडिटी रहै छै अहाँके 1 सालके, फेर नेक्स्ट ईयर अहाँके रिन्यूअल करऽ पड़ै छै। यदि अहाँ सोशल एक्टिविटीमे छी, जेनाकि सोशलमे एक्टिविटीमे छी, अहाँ सोशल काज कए रहल छी, तऽ ओहिके लेल अहाँके हँ तेसर कहबे केलहुँ हम, अहाँ आरामसँ रजिस्ट्रेशन कऽ सकै छी, लऽ सकै छी, करवा सकै छी। आ अपने कम्पनीके नामसँ यदि पोर्टल एवेलेबल छै तऽ पोर्टलपर लाइसेंस लऽ लिअ, अहाँ आरामसँ काज कऽ सकै छी। इलेक्शन वगैरहके काज अहाँके बाँकी जे सेंट्रल वगैरहके रहै छै विज्ञापन वगैरह ओहि सबमे काज कऽ सकै छी। यदि अहाँके पास पैसा यऽ तऽ अहाँ प्रिंट मीडिया लऽ लिअ, प्रिंट मीडियाके मान्यता रहै छै, प्रिंट मीडियाके लाइसेंस लऽ लिअ, RN number लऽ लिअ, किछु नहि छै, आधार कार्ड पैन कार्ड बाँकी फोटो अहाँ अपलोड कऽ दियौ MSP सँ लघु उद्योगसँ MSP सँ, आओर ओ सङ्गे सङ्गे जे छै से अहाँके भेट जायत। ओहि नामसँ यदि खाली रहतै तऽ ओ अहाँके भेट जायत। नहि अहाँ एज ए सोशल एक्टिविटी कऽ रहल छी, यूट्यूब फेसबुक वगैरहमे चलबै छी, तऽ ओ अहाँके समान अधिकारताके अहाँके छै, अहाँ आरामसँ कऽ सकै छी। लेकिन नहि अहाँके बढ़िआँसँ करबाक यऽ इथिकल वेमे, कियाकि अबैवला साल इलेक्शनके कैम्पेन छै, अबैवला साल अहाँके इलेक्शनमे दिक्कत नहि हुए, अहाँके वैलिडिटी छै कि नहि छै, तऽ एहि सब चीजके जे छै तऽ अहाँके कोनो भी प्रिंट मीडियासँ जुड़ि जाउ, ओ I card लऽ कऽ लिअ, क्योंकि दुइए गो सेंट्रल गवर्नमेंट अखन वैलिडिटी दै छै, या तऽ प्रिंट मीडिया जे हमरा हाथमे देखने रहौँ अहाँके प्रिंट मीडिया, प्रिंट जकर प्रिंट मीडिया छै, आओर सङ्गे सङ्गे जे छै से अहाँके नेशनल लेवलपर जे अहाँके आज तक वगैरह देखै छियै ओ चीजमे। नहि सोशल एक्टिविटीमे कऽ रहल छी तऽ अहाँ आरामसँ किछु जे बेसी खर्चा नहि छै, 999 के पैकेज छै, 599 के पैकेज छै, अहाँ पोर्टल लऽ लिअ, अहाँके ओहिपर अपन रजिस्ट्रेशन करवा लिअ, कम्पनीके नामसँ रजिस्ट्रेशन करवा लिअ, आओर आरामसँ अहाँ अपन काज करू। एगो दूगो नहि, एगो दूगो नहि, 10 गो, एगो दूगो नहि, 10 गो रिपोर्टर, एगो दूगो नहि, 10 गो रिपोर्टर राखू, कोनो दिक्कत नहि छै, अहाँ आरामसँ काज कऽ सकै छी। तऽ कोनो एहन समस्या नहि छै। जे भी लोक कहै छथि जे कोनो भी कम्पनीके पासमे हमरे पर किया अंजाम आबै, हम अपने कहि रहल छी मिथिला समाचारके पास छै कि नहि छै, रजिस्ट्रेशन छै कि नहि छै, तऽ तमामके लेल कहै छी अहाँसँ टेंशन नहि लिअ, अहाँके सङ्गे फ्रॉडगिरी नहि भए रहल यऽ। आओर कोनो भी हमर जे तत्काल जे हमर अस्थायी एम्प्लॉय छथि हमर मनीष झा, आओर सेकेंड जे एम्प्लॉय छै अंजलि झा, दुनूके पास RN नम्बरमे I card छै, ओ दुनू RN number I card छै, कोनो भी अहाँके संविधानमे पास छै, आओर हमसब सत्यापितके लेल हम अहाँके देखा सकै छी। एहिसँ पहिने हम नहि देखने रहौँ, लेकिन हम देखा देलहुँ अहाँके पूरा RN number validity छै आ प्रेस लिखल छै। तऽ हमरा सबके ताहि दुआरे कतहु दिक्कत नहि होइए। कोनो भी अहाँके ट्रेन होइ, सब प्लस सरकारी विभाग होइ, इसकुल होइ, कॉलेज होइ, हमरा सबके कोनो दिक्कत नहि यऽ, जतऽ हमर सबके ID card जरूरत छै देखबै छियै। आओर नहि, लेकिन जिनका पास नहि छनि, RN नम्बरके नहि छनि, नहि अहाँके पोर्टल छनि, खुद एगो माइक एगो कैमरा लए कऽ उतरि गेलथि, फलाना ठेकना हम जे छै से आबि गेलहुँ हँ, पहुँच गेलहुँ हँ, दिस that, तऽ हुनका लेल अबैवला भविष्य अप्रीलके बाद बहुत ही छै, कियाकि सरकारो ओहन प्रावधान लागि रहल छै आओर बहुत सारा एक्टिविटी चेंज भऽ रहल छै नया बजट सेशनमे। आ प्लस यूट्यूबरके लेल बहुत सारा समस्या अबै छै। अहाँके अधिकार यऽ, अहाँ राखि सकै छी, फेसबुक वगैरह सबमे अहाँ राखि सकै छी, लेकिन एज ए सक्सेस यदि यूट्यूबर बनऽ चाहै छी, सक्सेस यदि पत्रकारिता लाइनमे अहाँ आबऽ चाहै छी, तऽ किछु संकल्पके सङ्ग, किछु अपन I D कार्डके सङ्गे अपन मार्केटमे आउ। बहुत क्षेत्र छै, हम ककरो बुराइ नहि करै छी, ककरो अच्छाइ नहि करै छी, लेकिन कहब जे सच्चाइके हमेशा जीत होइ छै। कोनो भी तरहके आकलन पर विश्वास नहि करबाक चाही, कोनो भी तरहके हवा हवाई गप पर विश्वास नहि, हवा हवाई गप पर विश्वास नहि करबाक चाही। आओर सङ्गे सङ्गे यदि प्रूफ यदि अहाँके सङ्गमे रहत तऽ अहूँके कॉन्फिडेंट हाई रहत, आ कॉन्फिडेंट हाईके सङ्गे सङ्गे अहूँके अन्दर जे आबैवला इलेक्शनवला साल छै अहूँके समस्याके सामना नहि करऽ पड़त। आओर सङ्गे सङ्गे छै समस्याके सामनाके सङ्गे सङ्गे अहूँके अपना अन्दर ई कॉन्फिडेंट नहि हम गलत नहि छी, आ कतहु अपन बात राखि सकै छी, कोनो भी अहाँके मैटर्समे राखि सकै छी। ओहिके लेल इएह हमर सबके छै, कियाकि बहुत सारा सवाल छै, बहुत सारा जवाब रहै छै। आदमी कतेक लोकके मुँह बन्द करबै आ कतेक करबै, कतऽसँ एलथि हँ, तऽ हमर नाम कहबे केलहुँ मनीष कुमार मनी भऽ गेल। हमरा पाछूमे देख सकै छी बहुत सारा डॉक्यूमेंट छै हमरा, ऑल इंडिया टॉपर बहुत ठाम 10-12 गो डॉक्यूमेंट ओहि गेलियै सामनेमे पाछूमे चलि रहल यऽ। तऽ भाय बैकग्राउंड जे हमर रहए, अखन तत्काल हम जर्नलिज्म कए रहल छी आओर प्रूफके सङ्गे कऽ रहल छी। यदि अहाँ